वो तोरा देख के दिल मोरा धर का मेरा जान तड़पता है। वो तोरा देख के दिल मोरा धर का मेरा जान तड़पता है। और तोरा सामने बैठा बुढ़वा है जो तेरा पे खाली मरता है। वो तेरे सामने बैठा बुढ़वा है जो तेरा पे खाली मरता है। इतना प्यार करते हो मुझसे। बुढ़वा कर खाला गाइला फिर ना ये ताजुआनी हो फिर ना ताजुआनी। ए बुढ़वा कर खाला गाइला फिर ना ये ताजवानी हो। अरे सरबा क्या बारी लगे छे तू हना हना केना घुस गेले अंदर रे? आय केना तू घुस गेले अंदर? देखलिए एगो बिलाई घुसे रे तोरे सन के उच्चा के खातिर जे हम टट्टी फरकी लगेन छी मजबूत से। आय आ के बारी लगेने रही जब ना कनिया कोई देखन आ हुलकी मार देली तू ना। हां बुझा भर गांव हल्लो भ गेले कि सोलमाहा बियाह क लेल के ढोरवा बुढ़वा। रे सरबा रे तू ये मात किया कहली रे? ये मात हमरा बोल किया कहली? आय तोरे सब के चलते हमर बहू भरे के जाई हा का बता छ। हां कहे छलौ त दूती तीती किया ने कहली सोलामा किया कहै छी का फेरी मोगी भाग जा। क्या बोल रहा है क्या बोल रहा है? मैंने सुना ये कह रहा है हाँ। कि सोना सन के तोहर बहू ह कक्का। यह बात ना। नहीं नहीं मैंने कुछ और सुना। सोलामा बीबी मैंने सुना। पता है आप रे आपको सुने मिस्टेक हो गया होगा। नहीं सोना सन के बीबी हा कक्का तोहर हाँ। से बात बजा बोल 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 नहीं बोल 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 सो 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 हे हे क्या है क्या है बोलो। काका होबो काका होबो तारी पीबो काल खिना दू बोतल एगो दूगो बियाह करने रह तो चल जेत रहा। ई सोलमाहा बियाह क के बाप रे सरबा सोलहमा तोर सब के चक्कर में भ गेले हन। आय कह दै छी ई जगह से पहले ही से बियाह भेलै केटा बहू जे चल गेले हन तेना भरे के जाय है दूती तीती कहती त चलती कह लेकिन सोलहमा बियाह जे कहै छी फेर भरे के जेतै। बाहर चला पहले बाहर चला बाहर चला। क्या हुआ क्या क्या कह रहे थे तुम? अहाँ बैठू ना अहाँ बैठू ना कोनो दिक्कत नहीं है का की बउआ चाचा भतीजा त बात करते रह। हां चाचा करे छा कहां के लाज लगबे नहीं करे है। अखनी जो ना अखनी त बियाह के लेबे के लिए हन सोहागरा त बाकीए है बीच में किया तू जे है अथी कर रहलियन का डंटा। आय तोहर बेटा जे सुनता ई सब तो की सोचता हो? हैं तोरा लाज नहीं लगे है कोरत? रे कोन को पत न रहा के तू बात ल दिमाग में। आय रे ओकरे बियाह न अखन तक जे है नहीं भ रहलै हां कतेक जगह घटक लगलियै बुझलियै की नहीं लेकिन जो जाय छी ओकरा घटक के देखे लड़की के हां लड़की वाला हमरे पसंद क लै बुझली अब छड़ा के निगलेक्ट क दै त की करिए ओइ बेचारी के मन में दुख भ जाय है तै दुआरे ओकर हाथ हम थामि लै छियै। रोबै बुढ़ारी में। हां हां त की भले सोलमाहा बियाह क के अभी तक ई जवानी तू लेबू कहां से? सात गो का अंडा किया बिका है चौक पर रे 5 गो का देबै पूरा जुआनी जे तंदुरुस्त भ जेतै। सोलामा क्या कह रहा था? ओ बताइया के देखियो रे कथी रे बात के घोर घोर के बीच में ला रहली हन। आ सोलहनामा भेलै उ सोलह मीटिंग करना चाहते पर्सनल मुझसे। हाँ हाँ तो कीजिए ना। चलिए ना अंदर चलिए ना तो चलिए ना बात करनी है इनको मुझसे करने दीजिए ना। अरे अनजान आदमी से काहे आप बात कीजिएगा? अनजान कैसे हुआ? आपके पहचान वाले है ना। पहचान वाले हो कि मेरे पहचान वाले हुए आपके नहीं ना हुए। भतीजा मेरे भी पहचान वाले हो जाएंगे। बात करने दीजिए ना। कहना बात करबे बात करने दीजिए ना। और बेटा के पता चल जाता ठीक नहीं होता। बात करने दीजिए। आइए ना इधर इधर आइए ना। क्या वो आंटी इधर आइए ना आपको कह रहे हैं सोलमा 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 ओ सुलमाहा सुलमाहा क्या कह रहा था? सुलमाहा बीबी। देखिए कोनो झगड़ा झांटी होता है ना तब बात जो है आपस में 16 नामा करवा लेता है वही बात हुआ। 16 नामा तो हुआ लेकिन बीबी था ऊपर से। अरे वो दूसरा बात बोल रहा है। देखिए हम आपका पति है आप मेरा पत्नी है तो बात खत्म हो गया। तीसरा से क्या लेना देना है आपको? क्या लेना देना है? आय कहावत है वो सुने होंगे आप। कौन? कि हम सुनर कि हमार पिया सुनर अब बाकी लोग है बनरा बनेरी। यानी कि मैं सुंदर आप और मैं सुंदर। हाँ। बाकी है गांव में छुछुनर। हाँ हाँ छुछुनर हमरा सन के यहाँ के सन के हाँ। कोई गांव घर में सुंदर नहीं है। ओ तो ऐसा कहिए ना, तै दुआरे ना अहाँ के आरती उतार रहली हन। त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधु च सखा त्वमेव। कहै के मतलब बुझलियै? आइ हमर बहू छी, हाँ। आइ हमर लक्ष्मी छी, हाँ। आइ हमर भगवती छी, हाँ। आइ हमर सरस्वती छी, आइ हमर दुर्गा छी, आइ हमर काली छी, आइ हमर गंगा छी, आइ हमर जमुना छी, सब कुछ आइ छी। सब समझ गए, समझ गए। चल चलू कोबर घर चल, चलू ना गोसाई के घर लायक हाँ। गोर लायक हाँ। आ दुनू आदमी सुति रहबै। ठीक है चल, तब नहीं अगला बीत होतै। चलिए चलिए। की रे बाप की होइ छै ई सब? क्या छा रे, क्या छा? हम छी, हम तऽ की कह के लिए। अरे सरबा ई तू बाप का कह चल बुझिया जे कौन है? अरे हमरा से तू पूछबो नहीं केली, तोरा से अपने घर बियाह क लेली तू। तोरा से पूछियो? हां तू 16 गो केली से पूछबे बे केली हमरा। आय हम क लेली त अथी कर रे चल मार दबो ज्यादा अथी कर ले। चुप चुप ना, किया चुप रही रे? मन बहुत सुन जात हो, सुन जतो, सुन जतो। बाप रे घर में हंगामा करेबे तू? हां करेबो ते आलियो हम। आ देखबै जो ले तोरा। तू खुश रहना, हम खुश रह। हम नहीं चाहै छी भंडा किया फोड़ै छै का? फोड़बे करबो, तू अपन ऐस बुझबी खाली। भंडा फोड़बी अंडा फूट जेतै, बच्चा बाहर निकल जेतै। निकल जेतै, निकल जेतै। लोग सब सुन जेतै। ये भी कह रहा है 16 गो। क्या है 16 गो? है मोगिया निकल तू घर से। मोगिया? हां निकल। ए ए ए हां ए अच्छा रे एकरा मोगी की किया कहली रे? गोबे राजा जी ई तोर my भेलौ कन्या। मौगी भेलै ले नहीं गोर भेलै। लागू सास के, गोर लागू। अरे कौन सास? आय हमको तो पता हो नहीं है सास के बारे में, तो हम कैसे गोर लाग लेंगे इस सास तू को? कौन है? तू है कौन? हमारा है, हमारा चाचा के बेटी। ओ तुम्हारी बहन है। के हमारा बहन है। बात नहीं बुझलिए सब यहाँ। अपने अच्छी है। इतना छोटा बच्चा शादी कर लिया। ई मेरा भै हुआ ना, छोटका भै हुआ, ओकरे बहु हुआ ई तो भावो लगेगा ई। ओ आपका भाई है? हाँ हाँ हाँ। घर से निकाल दे। क्या बोल रहा है ये बुढ़वा तुमको? ये बोल रहा है शादी कर लिए थे। भाई बोल रहा है ये भाई लगेगा। झूठे बोल रहा है। तो कौन है? बेटा, हम अगर बेटा लगेंगे। आप लगेगा बेटा? हाँ। आपका बेटा है? नहीं हमारा बेटा नहीं है, हमारा बेटा नहीं है। ए तुम कौन है इसका? हमको बाप लगेगा, बाप। तुम्हारा पापा है? हाँ। आप झूठ क्यों बोले? आप झूठ क्यों बोल रहे हो? झूठ क्यों बोल रहे हो? हाँ? तुम्हारा बेटा है, ये बहू है तुम्हारी। राजा जी सुनिए ना। हाँ। अपना घर कौन है? यही घर है, ये घर, यही घर। हाँ ये घर है। तो चलिए ना। वही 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 छान पर सब नहीं ये पर तो हम दोनों मना नहीं कर सकते हैं। अरे या बउआ आहा निकाल देंगे घर से। किसको? मोगी के निकाल देंगे घर से। मोगी? हमको मोगी बोल रहा है? बोलेंगे नहीं मोगी। मैं भेलो, मैं नहीं भेलवा, मोगी हुआ। गोर लागने जल्दी। अलुआ हुआ। कन्या ले आके आहा त बुझे समझा वाला छिका। साउस लागत गोर लाग लियो ना। अरे हमको क्या मालूम, आए हमको जो बोल रहे हैं गोर लगने के लिए, हम तो अभी अभी आए हैं तो हमको क्या मालूम। हम कहै छी ना यहाँ के। ए जी क्या हंगामा हो रहा है? ये मुझे आराम करनी है। निकलिए आप घर से। मैं घर से निकल जाऊँ? निकलिए आप। नहीं मैं कहाँ जाऊँगी? ए छोरा ये मेरा घर है, मेरा पति है। नहीं रहने देंगे घर में। मेरा पति और मेरा घर है। क्या करेगा जी? क्या करेगा ये जी? तुम ये मेरा वाइफ हुआ, मैं इसका हस्बैंड हुआ। नहीं रहने देंगे घर में। नहीं नहीं नहीं, देखिए बाहर। तुम रोक के देखो, रोक के देखो, खून बहा देंगे आपको, खून बहा देंगे। ये मेरा बहू क्या रोकेगा? क्या समझ लिया? अभी क्या समझ लिया? घर से निकल निकलिए। क्या समझ लिया? क्या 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 समझ लिया? क्या समझ लिए तू? क्या समझ लिया? सीधे मुंह घुमा देंगे, हाथों को घुमा देंगे, मुंह घुमा देंगे। देखिए क्या क्या देखिए। अरे क्या हो रहा है? क्या हो रहा है आंगन में? ये पहलवानी का मकान नहीं है, ये तो घर है। बढ़िया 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 लेना। अरे बाबू निकल तू। मुझको क्यों मार रहे हो? मैंने क्या किया है? मैंने क्या किया? निकलो। हमारे बाबू का कुछ होता तो खून बहा देबो, मुंह से खून बहा देबो। दुन्नू को बहा देंगे, दुन्नू के। हमरा? हाँ कर लिया, 16 गो बियाह 16 गो कर लिया। हां अपन शौक ताकै छै, हम अपन शौक नहीं ताकी। तुमने 16 को शादी किया है, अनिक मैं 16वां पत्नी हूँ। देखिए किया था लेकिन वो टीका नहीं, सब भाग गया छोड़ के, लेकिन आप 16वां जगह पर आए हैं। तुम्हारी 16 को शादी है और मेरी पहली है। देखिए अपना मन से कोई नहीं भागा। रुकिए रुकिए, रुको ना, रुको रुको रुको। देखिए अपना मन से कोनो महिला नहीं भागा, गांव घर के लोग सब भड़का दिया जे बुढ़वा के 5 गो बियाह पहले से है, 6 गो बियाह पहले से है। गलत नहीं बात सुन के भाग जाती। सही बात कर रहा है गांव से नाम गिनाएगा नहीं कहेगा की चाहे छे लिख ले, हम किसी नहीं चाहते, निकलिए घर से। बुझियो मैं जा रही हूँ, मैं तुम्हारे पर नहीं रहूंगी। तुम्हारी ऑलरेडी पहले ही 15-15 शादियाँ हो चुकी है और मैं 16वां में हूँ। जा केहन बात हम बजै छी, केहन बात बजै छी का बहन। क्या हुआ बहन, हमको तो कुछ समझ में नहीं आ रहा है, दोनों बाप बेटा क्या कर रहा है। मुझको भी कुछ समझ में नहीं आ रहा है, क्या करें। ये दोनों बाप बेटा तो ऐसे लड़ रहा है जैसे कि एक दूसरे का दुश्मन हो। वही तो हम भी देख रहे हैं। मुंह में खोचार दे हम रे हमरा हो चुकी दे जा दे बुढ़ारी में तब देखो कैसे लड़ रहा है, कैसे लड़ रहा है ये, एक दूसरे का जान ही ले लेंगे। जब शादी के पहले दिन में ये हाल है तो हम दोनों अगर रहेंगे और दिन तो क्या होगा। सही बात कर रहे हैं, इसके साथ साथ में हम लोग भी मारे जाएंगे। एकदम सही बात कर रहे हैं। और वैसे भी दया दे छोड़ दे बजा दे आजकल में छोड़बो नहीं हम, तोरो नहीं छोड़बो रे, हम नहीं छोड़बो, तोरो नहीं। अच्छा बहिन देखो कैसे कैसे मार रहा है, कैसे मार रहा है। हम तो कहै छी बहिन चलू ओकरा नाम से। अरे ये घर छोड़ के चलू। सही कह रहे हो तुम। हाँ। ऐसे ही बुढ़ा का कितना शादी हो चुका है पहले ही, मैं इस पे नहीं रहूंगी। चलो चलते हैं। ओना तो ओकर बेटा गंठा है अपना दुनू गोरा। ये रुको यार, ले अगला मैंने अलुआ सरबा बेला देली ना, हमरा बाप के बेला देली ना। ना देबो नहीं ती छोड़बो नहीं हम तो ना छोड़बो, मार देबो। फेंक देबो, फेंक देबो। की देख तू की मुंह में खोचाइ देबो रे हमरा। हां खोचाइ देबो, थोथना हम लाल क देबो, तोरो लाल क देबो। सरबा कहीं के रे देखलही देबो ना हमरा, तू सिखबै छ हमरा। अलुआ ले में अलुआ तू ने ले अलुआ, हम नहीं लेबै, तू ने ले लेबै, हम नहीं लेबै। तोरा से बेसी हैंड में राखे छी रे। रे हम लाए सोनपुर से, सोनपुर से हम लाए भाई। त भागलो त सोनू त पाई पर मिले पाई पर सोनू का चली त भागलो त एको को कहां रहै छुछुएल रह जा, एको को रहै छ भूतबा छ कोन बाबू ने पूछतो, कोन ने तोरा पूछतो से तोरा बेसी पूछते। अलुआ ले ना अलुआ, तू ले अलुआ, सुथनी ले ना सुथनी, तू ले सुथनी ले ना ले ना एते गो सुथनी, एते गो एते गो ले ना ले ना ले ले एते गो ले ना खटे दे ले